आदरणीय दर्शकवृन्द नमस्कार। अपन विशेष में स्वागत अछि। हम अजय शाह शिवाली आइ बात कर रहल छी स्वास्थ्य क्षेत्र के विषय में। विशेष कऽ संविधान बनि चुकला के बाद या अखन के बात करी तऽ संहिता में देश जा चुकल छै। संविधान कहने छै कि स्वास्थ्य जे मौलिक हक छै, कोनो भी लोक के स्वास्थ्य सेवा नितान्त आवश्यक छै आ कोनो भी कारणसँ मरऽके नहि चाही। हुनका स्वास्थ्य सेवाके पहुँच बहुत जल्दी हेबाक चाही, ओहिमे पहुँच हेबाक चाही कोनो भी नागरिकके, से प्रत्याभूति केने छै संविधान। दोसर दिस बात करी तऽ संहितामे देश जा चुकल छै, स्थानीय तह छै, प्रदेश छै आ केन्द्र छै। आब स्वास्थ्य क्षेत्रके संरचनागत बात सेहो भऽ रहल छै, एकर संरचना केना कऽ बनाओल जाय सेहो बात रहल छै। एहिपर की की सब अखन धरि बात भेलैए, ई संरचना केना कऽ आब आगाँ बढ़तै, केना कऽ बनाओल जेतै, तऽ एहि विषयमे सेहो बात करबै। एहिके सम्बन्धी एहि बाहेकके बात करी तऽ जे स्वास्थ्य या सरकारी अस्पताल सबमे इलाज जे करबऽ जाइ छै बेमार सब, तऽ ओसब केहन किसिमके समस्या भोगै छै या सरकारी अस्पताल सबके अवस्था अखन केहन छै, तऽ अहू विषय सबमे बात करबै। तऽ आइ स्टूडियोमे छथि डॉक्टर संजय ठाकुर। ओ छथि प्रमुख कंसल्टेंट छै अहाँके वीर अस्पतालके। हुनकासँ बातचीत करऽ जा रहल छी। सब पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। ई देश संहितामे चलि गेलै, स्थानीय तह छै, प्रदेश छै, आब केन्द्रके बात भेलै, आब संरचनाके बात सब सेहो आबि रहल छै कि केहन किसिमके संरचना निर्माण कयल जाय जाहिसँ कि पहुँच जे बेमार छै हुनका अस्पताल लग मतलब जल्दी पहुँच सकैए, ओहि जे जतेक ओकरा सुविधा चाही सब पाबि सकैए, ओ सेवा पाबि सकैए। तऽ संरचना केहन हेबाक चाही? अहाँ बहुत नीक कहलियै परिचयमे कि संविधान तहत ही स्वास्थ्य आधारभूत मौलिक अधिकार के रूप में एकरा ग्रहण कयल गेल छै। से जनता स्वास्थ्य सेवा से वंचित भऽ कऽ मरऽ नहि पड़ै, ओ मौलिक अधिकार सरकार देने छै। ओहो फ्री ऑफ कॉस्ट, मतलब निःशुल्क ओकरा बचाबऽके, लाइफ बचाबऽके जे जतेक भी हेतै से ओ फ्री मुफ्त भेटतै, से अवधारणा छै। ई अवधारणा पहिनहु छलै, अंतरिमो संविधानमे से आयल छलैए, लेकिन अखन तक ई नेशनल रूपमे हेल्थ पॉलिसी छलैए, नेशनल रूपमे स्वास्थ्य मंत्रालय पूरा देश भरिमे अपन कार्यक्रम चलबै छलैए। अखन जतेक भी इंफ्रास्ट्रक्चर छै, जतेक भी स्वास्थ्य मतलब संस्था छै, जतेक भी स्वास्थ्यकर्मी छै, ई चीजके लेल कटिबद्ध छै। लेकिन अखन तकके अवस्था की छै सबके पते छै कि कतेक सम्भव भऽ रहल छै। आब ई नया रिफॉर्म भऽ रहल छै, नया संरचना बनि रहल छै। अहाँके प्रोविंस वलामे प्रादेशिक सरकारमे बनि रहल छै, मतलब गाँवपालिकासँ लऽ कऽ नगरपालिका, महानगरपालिका, तकर बादमे प्रोविंस आ तकरा बादमे नेशनल स्तरमे छै। तऽ ई जे छै से हैंड ओवरके प्रोसेस शुरू भऽ रहल छै। अखन स्थानीय तहके पूरा दऽ देल गेल छै, आब जिला स्तरीय देबऽके प्लान छै, तकरा बादमे अंचल स्तरीय की हेतै, रीजनल स्तरीय की हेतै, केंद्रीय स्तरीय की हेतै, मेडिकल कॉलेज सब की हेतै, ओकरो सबके अवधारणा आबि रहल छै। अखन कंक्रीट शेपमे नहि एलैए, लेकिन सफल जारी छै। लेकिन एकटा ई देखल गेलैए, ई यदि अहाँके आधारभूत मतलब मौलिक अधिकारके रूपमे जे यदि सरकार देने छै चाहे संविधान देने छै, तऽ ओहि अनुसारसँ अहाँके इंफ्रास्ट्रक्चर डेवलप करऽ पड़त। नहि करबै तऽ ओ तऽ खाली नारामे सीमित रहि जेतै। ओकरा लेल अभी देखै छियै प्रोविंस लेवलमे जेना ई मिनिस्ट्री सब बनलै, मंत्रालय सब बनलै, तऽ ओहि मंत्रालयके बेरमे बहुत हल्लो रहै कि स्वास्थ्य मंत्रालय बनतै, अलग बनतै, ओहिमे स्वास्थ्य सचिव चाही, तऽ ओहिमे हमहूँ देने रहियै एप्लीकेशन, हमर सीनियरिटीमे। लेकिन बादमे की भेलै, स्वास्थ्य मंत्रालय नहि बनलै, एगो छोट महाशाखाके रूपमे एकटा सामाजिक विकास मंत्रालयके अन्तर्गतमे राखि देल गेलै। देखियौ, एतेक बड़का इंफ्रास्ट्रक्चर होइतोमे अभी नेशन वाइड ई लक्ष्यके पूरा करनाइ दिक्कत भऽ रहल छै। तऽ एगो स्वास्थ्य मंत्रालय, शिक्षा मंत्रालय, एगो सामाजिक विकास मंत्रालय सबके गायब कऽ एकटा महाशाखाके रूपमे उप सचिव लेवलके आदमी आ दूटा तीनटा महा मतलब शाखा अधिकृत के एगो इंफ्रास्ट्रक्चर बना कऽ आ गाबी सबमे पूरा गाँवपालिकामे पूरा अधिकार दऽ देलियै, तऽ ई हमरा नहि बुझाइ सम्भव हेतै। एहि मैन पावरसँ, एहि इंफ्रास्ट्रक्चरसँ सम्भव नहि हेतै। शायद एहि पर रीथिंक करैके जरूरी छै। कैला तऽ प्रोविंसमे जब तक ओकरा अहाँ इंफ्रास्ट्रक्चर वाइज एकदम बढ़िआँ नहि बनेबै, स्ट्रॉन्ग नहि बनेबै, बलियो नहि बनेबै आ technical man power input adequate नहि देबै, तऽ कतबो अहाँ बजट दे देबै, कतबो नीति बना देबै, नीतिमे की छै अखन देखियौ स्वास्थ्य नीति आयल छै नया, ओहिमे कहै छै जिला अस्पतालके मतलब ICU सहितके अस्पताल बनेबै, हरेक हेल्थ पोस्टमे डॉक्टर रखबै, हरेक मे मतलब ई सब अवधारणा आयल छै। लेकिन रखबै तकरा लेल तऽ इंफ्रास्ट्रक्चर बनाबऽ पड़तै ने, तकरा लेल के बनेतै? ओहिसँ पहिले तऽ नीति एकटा चाही। नीति जेना नीतिके बात ओहिमे प्रश्न नहि छै। जेना अपने कहि रहल छी कि कतहु ने कतहु जे प्रदेश कि कतौ न कतौ ओकरा प्रदेश से बेसी अधिकार स्थानीय तहके देल गेलैए ने, केंद्र से सीधे स्थानीय तहके बात भरल छै। तऽ पहिले प्रदेश के सशक्त बनेनाइ जरूरी छै, मजबूत बनेनाइ। एकदम सही बात। गाँवमे गाँवपालिकामे देल गेलै बहुत बढ़िआँ बात छै। देखै छियै अहाँ कागजमे देखने हेबै, अखनके नीति जे छै संहितामे स्वास्थ्य संरचना बहुत नीक छै, बहुत चीज सब देल गेल छै। लेकिन एकटा क्वेश्चन छै, एकटा प्रश्न बात चिन्ह की छै, गाबी सबमे चाहे गाँवपालिकामे जे इंफ्रास्ट्रक्चर छै, जे लेवलके मैन पावर छै, हेल्थ असिस्टेंट अहे ब चाहे BPHA राखि देबै काल्हि, की ओ सब चीज नीति निर्माण करऽमे सक्षम छै? ओहि अनुसारसँ अहाँ मैन पावर बनेलियै तऽ नहि बनेलियै, तऽ की तऽ गाबीसँ नहि बनेलकै तऽ सक्षम के छै? दोसर सक्षम लेवल तऽ प्रोविंसे छै ने। प्रोविंसके गैप भऽ गेल छै एखन, न स्वास्थ्य मंत्रालय छै, न स्वास्थ्य विभाग छै, न किछु छै। तऽ सबसँ पहिले तऽ मंत्रालय होनाइ जरूरी छै, से करल छै बहुत जरूरी। अखन जेनाकि कएटा मंत्रालय के एकेटा मे बनाओल गेल छै, सामाजिक विकास मंत्रालय मे राखल गेल छै, शिक्षा स्वास्थ्य सब राखि देने छै ओहिमे, तऽ आब एकरा अलग अलग कयल जाय। ओहूमे शिक्षा देखियौ, शिक्षा फेर अनदर टॉपिक छै, मतलब एतेक बड़का ह्यूज सेक्टर छै शिक्षा। आ शिक्षामे हमर सबके अपन जे क्षेत्र छै 2 नम्बर, स्वास्थ्योमे हम तऽ बहुत जगह काज केने छी, हम जुमलोमे काज केने छी, INGO सबमे काज केने छी। अहाँ एनुअल रिपोर्ट देखियौ स्वास्थ्य मंत्रालयके विभागके, ओहूमे देखियौ, अहाँ इंडिकेटर सब देखियौ, ओहिमे बहुत तरह से एहन सब छै, शिक्षाके इंडिकेटर होय चाहे स्वास्थ्यके इंडिकेटर होय, इवन जुमला हुमला से भी बदतर 2 नंबर के कोनो जिलामे रौतहटेमे देखियौ शिक्षाके स्तर, चाहे महोत्तरीमे देखियौ स्वास्थ्यके स्तर, अहाँ रिपोर्टमे देखियौ, हम नहि कहै छी, रिपोर्टमे देखियौ। आब एहि विषयमे सेहो बात करबै। तऽ सबसँ पहिले ई जे संरचनाके बात जे भऽ रहल छै, तऽ आब की कयल जाय? जेनाकि स्थानीय तहके 22टा अधिकार देल गेल छै, किछु अधिकार सझिया अधिकार सब छै प्रदेशके स्थानीय तहके, तऽ आब केना कऽ मतलब बनायल जाय, केहन किसिमके एकटा संरचना बनायल जाय जाहिसँ कि स्थानीय तहमे सेहो शिक्षा मतलब स्वास्थ्यके बहुत नीक ओ जे प्रबन्ध हुए, तकर बाद प्रदेशमे हुए, एकर मोनिटरिंग चाहे प्रदेश करे, से अपने हमर कथन की छलै जे अधिकार देल गेल छै ठीक छै, लेकिन ओहि अधिकारके मतलब कार्यान्वयन के करतै, ओहि अधिकारके कंट्रोल के करतै, मतलब ओ काज सब वास्तवमे भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै? किया तऽ ओहि लेवलके अहाँके कॉम्पिटेंट स्ट्रक्चर तऽ नहि भेलै। ओहि लेवल कॉम्पिटेंट स्ट्रक्चर की तऽ केंद्र देखतै कि तऽ मतलब गाँवपालिका देखतै, बीचमे प्रदेशके की रोल छै? जबकि सशक्त बनेनाइ प्रदेशके छै, तऽ कंट्रोल करैके प्रदेशके अधिकारमे एक्सेसिबलो छै। मतलब शुरुए से गड़बड़ भऽ रहल छै। हाँ, शुरुएमे एहि जे मंत्रालय जे स्थापना होबऽके चाही से नहि भऽ रहल छै, पहिले विभागके बात भऽ रहल छै, तऽ पहिले मंत्रालय स्थापना होबऽके चाही, स्वास्थ्य मंत्रालय जे प्रदेश 2 मे होबऽके चाही। आ ओहिमे मैन पावर सफिशिएंट एहन होबऽके चाही कि अहाँके ओ योजना बनेतै। एहिठाम कमी नहि छै मैन पावरके, लेकिन ओकर स्थान देबै, जगह देबै तब, आ ओहिठामसँ बनतै, एहिठामसँ मोनिटरिंग करतै गाबीसँ गाँवपालिका सबमे, नगरपालिकामे, आ ओ देखतै कार्यान्वयन भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै, रिवाइज करैके छै, सुपरविजन करैके छै, बजटिंग ठीक छै गाँवमे करतै, तऽ टेक्निकल इनपुट तऽ देबे पड़लै ने। आब सेंटरसँ जे देतै गाबी सबमे ओ सम्भव नहि छै, एहिठामसँ तऽ एक्सेसिबल छै। अहाँके अपन होल प्रदेशमे अहाँ एकटा मंत्रालय विभाग सशक्त रूपमे देबै, चाहे शिक्षाके हो चाहे स्वास्थ्यके, जहाँ स्थिति खराब छै ओकरा तऽ बढ़िआँसँ देखतै ने, अनुगमनकारी भी उहे रहतै, निर्देशन उहे देतै, कार्यान्वयन उहे करतै, सुपरविजन उहे करतै। जेना मंत्रालयके बात भऽ रहल छै तऽ मंत्रालय तऽ जेना एखन 7टा मंत्रालय छै प्रदेशमे ने, आ केन्द्रके तुलनामे जे कम छै, आ ओही अनुपातमे अगर अहू जे मंत्रालय बनाओल जाय तऽ मंत्रीके संख्या अधिक हेतै, खर्च बेसी हेतै। तऽ अपनेके एहि विषयमे राय की छै कि सब जेना जेना केन्द्रमे जे किसिमके मंत्रालय सब छै अलग अलग सबके, तही किसिमसँ प्रदेश सेहो छै? नहि, ठीक छै, यदि मंत्रालय संख्या या किछु ओहन विषय जे संवेदनशील होय तकरा मतलब अलग कयल जाय। हाँ, अलग नहियो करबै हमरा कोनो मतलब नहि, 5टा मंत्रालयके ठाम राखि दियौ कोनो मतलब, लेकिन अधिकार सम्पन्न करियौ, मैन पावर सम्पन्न करियौ, इंफ्रास्ट्रक्चर डेवलप करियौ। अहाँ ठीक छै तीनों मंत्रालय एकेठाम रहल, लेकिन जे जे फाँट छै, मानि लिअ स्वास्थ्य फाँटे रहतै तऽ ओकरा अधिकार सम्पन्न नहि करबै तऽ ओकर रोल की? प्रोविंस के लेवल के स्वास्थ्य मंत्रालय अंतर्गत के जे कर्मचारी रहतै एगो उप सचिव देख ओ पूरा कऽ सकै छै सब चीज, एक से एगो शाखा अधिकारी 2 गो रखलासँ हेतै? तऽ जे सरकार सेंटरमे छै, जे अधिकार सेंटरमे छै, ओ अधिकार कुछ डिसेंट्रलाइज करऽ पड़तै, कुछ नहि अधिकांश डिसेंट्रलाइज करऽ पड़तै, जेकि गाबी सबमे कयल गेल छै, लेकिन गाँवपालिका सबमे कयल गेल छै, नगरपालिका, लेकिन जे प्रोविंशियल सरकारमे छै ओहिमे नहि छै। तऽ प्रोविंशियल सरकारमे अहाँके अधिकार देबऽ पड़तै आ रिस्पॉन्सिबिलिटी देबऽ पड़तै, दुनू देबऽ पड़तै। आ रिस्पॉन्सिबिलिटी मात्र देबै आ अथॉरिटी नहि देबै तऽ ओ काज नहि करतै। सो रिस्पॉन्सिबिलिटी अथॉरिटी बोथ अहाँके प्रोविंशियल लेवलमे स्ट्रॉन्ग करय पड़तै। आ ई प्रोविंस लेवल जब भी स्ट्रॉन्ग कर देबै तऽ गाबी सबमे चाहे गाँवपालिका नगरपालिकामे देने छै अधिकार अपने बजटिंग करैके, अपने प्रोग्रामिंग करैके, अपने कंडक्ट करैके, जेकि ओहि लेवलके मैन पावरसँ सक्षम नहि छै, तऽ ओकरा के देखतै? ओकरा प्रोविंसे देखतै ने। तऽ प्रोविंस लेवलके यदि इंफ्रास्ट्रक्चर अहाँ बढ़िआँ कऽ देलियै तऽ नेशनल लेवलके से मतलबो नहि छै, ओ फिजिबलो नहि छै, कैला तऽ ओहिठामसँ आके डे बाय डे ओ देखने। लेकिन प्रोविंशियल लेवल तऽ 8टा जिला छै, मानि लियौ 13टा जिला छै, 10टा जिला छै, ओहिठाम तऽ इजी एक्सेसिबल छै ने। कहीं भी जा सकै छै, किछो कऽ सकै, कंट्रोलिंग कऽ सकै, सुपरविजन कऽ सकै छै। यदि ओहि किसिमसँ काज नहि भऽ रहल छै तऽ ओकरा मोनिटरिंग कऽ सकै छै, ओकरा ट्रेन कऽ सकै छै, आ ओ बहुत इजी एक्सेस रहतै। जी, आब अखनका जे विद्यमान संरचना छै, जेनाकि क्षेत्रीय उपक्षेत्रीय नहि अञ्चल भेलै, तकर बाद जिला भेलै, तकर बाद वडा सबके भेलै, स्वास्थ्य चौकी भेलै, उप स्वास्थ्य चौकी सब भेलै ने, या पीएससी भेलै, तऽ एहन किसिमके संरचना अखनका छलैए। तऽ अपनेके राय सुझाव केहन छै कि आबके संरचना केहन होबऽके चाही? मतलब अखनुका संरचनामे कतऽ फॉल्ट छलै, मतलब कतऽ गलती छै, कतऽ समस्या भऽ रहल छै? जैसे कि अखनो देखल जाय तऽ सरकारी अस्पतालके अवस्था ओहने छै नहि, अखनो निजीमे जाय ला बेसी इच्छुक देखै छै, तेहन किसिमके अवस्था छै बेमार सबके। तऽ समस्या कतऽ छै पहिले? देखियौ समस्या की छै, पहिले अखुनका संरचना कतऽ समस्या छै आ आबके संरचना केहन होबक चाही? ठीक छै, अखनके समस्या की छै अहाँके यदि कहबै तऽ ई जे अखनके संरचना बनायल गेल छै उ जहिया 1 करोड़ 1.5 करोड़ पॉपुलेशन रहै नेपालके तहियाके संरचना छै, ओहि पॉपुलेशन बेस पर बनायल गेल छै। आ ओहो पॉपुलेशन बेस पर बनायल गेल छै जे मतलब दरबंदी जे तोकल छै, चाहे अस्पताल सबके जे इंफ्रास्ट्रक्चर तोकल गेल छै ओहि समयके लेल छै, आ ओहो अखनो तक ओ दरबंदी फुलफिल नहि छै, ओहो अंचल अस्पतालमे ओ फुलफिल नहि छै। तऽ सर्विस तऽ कम्प्रोमाइज हेबे करतै, तऽ सर्विस कम्प्रोमाइज दरबंदी वजह से पॉपुलेशन बढ़ि गेलै, बीमार के चाप बढ़ि गेलै, आ दरबंदी ओहो दरबंदी मतलब फुलफिल नहि छै, नहि छै। आ जे दरबंदी फुलफिल छै तऽ कमिटमेंट कमी छै। कथी लए कमिटमेंट के? तऽ ओहिमे कारण सब छै। एकटा की छै तऽ अहाँके सबसँ पहिने तऽ उहे अबै छै, अहाँ काज करबै कथी लए? अहाँके अखनो देखियौ सुविधा वाइज कहबै तऽ डॉक्टरके एकटा क्लिनिक बाहर खोलतै तऽ ओकरा जे महीनामे 1-1.5 लाख रुपया 2 लाख कमाइके कोनो दिक्कत नहि छै, लेकिन उहे फुल टाइम देतै तऽ ओहिठाम 30-35 हजार रुपया भेटतै। तऽ 30-35 हजार रुपया डॉक्टर सबसे कॉम्पिटिटिव पढ़ाइ छै, सबसे शुरुएसँ अव्वल दर्जाके स्टूडेंट सब जाइ छै, ओहिमे कॉम्पिटिशन करऽ पड़ै छै, ओतेक स्ट्रगल छै। आ तकरा बादमे अहाँके 30-35 हजार रुपया 40 हजार रुपयामे स्पेशलिस्ट डॉक्टर अहाँ हायर केने छी, तऽ ओ कनिक सोशल अनजस्टिस छै। तऽ ओकरासँ अहाँ कमिटमेंट की लेबै? तऽ डेडिकेशन कमी छै। लेकिन सर्टेन सब डॉक्टर तऽ ओहन नहि छै, लेकिन तैयो लो प्राइ मतलब पे में कुछ डॉक्टर सब अपना ईमानदारी से काज करै छै, लेकिन सबसे साथे अहाँ ओ कऽ नहि सकै छी। हेल्थो वर्कर सबके वएह समस्या छै। एक तऽ जतेक दरबंदी छै ओ फुलफिलो नहि छै, एक तऽ दरबंदिए ओल्ड दरबंदी छै, दरबंदी अखन पॉपुलेशन हिसाबसँ बढ़ाबऽके जरूरी छै। तकरा बादमे अहाँके ओहि दरबंदीमे जे काज करै छै ओकरा एडिक्वेट तलब दियौ, चाहे सुविधा दियौ, जे देबऽके छै। तकरा बादमे हमर एगो अवधारणा की अइ, अहाँके यदि हॉस्पिटलके करऽके तऽ आइदर और करऽ पड़त, अहाँके तऽ प्राइवेट चूज करू कि गवर्नमेंट चूज करू, दुनू अखन जे छै फ्लेक्सिबिलिटी, अहाँ प्राइवेटो करू आ सरकारियो करू तऽ ओ सम्भवे नहि छै। तऽ प्राइवेटमे केना ने ओ कमिटेड रहतै, ओ केना डेडिकेटेड रहतै? केना तऽ ओहिठाम पैसा एतै ओकरा, एहिठाम तऽ खास सेवा तऽ कतेक आदमी तऽ डॉक्टर हमरा कहबो करै जे हम मेसू एहिठाम रहियै कि हम फ्रीमे केना काम करियै अस्पतालमे, फ्री बुझै छै कि 20-25 हजार रुपया फ्री है, तऽ ओकर तुलनामे तऽ 5 लाख 7 लाख रुपया कमाइ छै बाहर ओतबे टाइममे, तऽ ओ तऽ फ्रीए बुझै छै। तऽ एहिके लेल अहाँ एहिठाम करी हॉस्पिटल बेस अखनो छै, जेना धरान छै, टीचिंग हॉस्पिटल छै, तऽ ओहिमे की करै छै अहाँके सर्टेन टाइम फ्री सेवा करै छै। तकरा बादमे EHS के होइ छै प्राइवेट क्लिनिक, ओहिमे करू, तऽ अहाँ प्राइवेटमे बाहर नहि जाउ। तऽ ओ लेवलके कर देबै। जखने अहाँ नीति निर्माण करबै कि अहाँके शुरुएसँ प्राइवेट करके तऽ अहाँ प्राइवेट अपन करू, कि गवर्नमेंट तऽ गवर्नमेंटे भी तऽ अहाँ सरकारियो करू आ प्राइवेटो करू, तऽ ओहिमे कुछ बढ़िआँ रहै छै। जकरा भीतरे आबऽके छै ओ तऽ चाहतै किछु कुछ फी तोक कऽ, तऽ ओहिमे की कयल जाय कि तऽ ओहि अनुसारके सरकार ओहि अनुसार तलब व्यवस्था कयल जाय आ दरबंदियो रिक्रूट कयल जाय, दरबंदियो बढ़ायल जाय पॉपुलेशनके डिमांडके हिसाबसँ। आब रहलै अखनके प्रोविंशियल सिस्टममे, ओहूसँ हम ज्यादा कहब कि समस्या की की छै ओ देखऽ पड़तै। सर्वे छै, बहुत सेकेंडरी डाटा छै, एनुअल डाटा रिपोर्ट सब छै, बहुत तरहके अखन छै, नहि तऽ अपनो सर्वे कऽ सकै छी। पहिने की होइ छलै, एकेटा नीति बनै छलैए सेंटरसँ, एकेटा बजटिंग होइ छलैए, एकेटा सत्य कार्यान्वयन होइ छलैए, चाहे जुमला होइ चाहे महोत्तरी होइ। आब देखियौ महोत्तरीके डिजीज पैटर्न अलग छै, जुमलाके डिजीज पैटर्न अलग छै। ओहिठाम हाई एल्टीट्यूड सिकनेस ज्यादा होइ छै, ओहिठाम दमके रोग ज्यादा होइ छै, तऽ ओहिठाम ओहि किसिमके स्ट्रेटजी बनाबऽ पड़लै, इंफ्रास्ट्रक्चर। एहिठाम अहाँके स्नेक बाइट ज्यादा होइ छै, मलेरिया ज्यादा होइ छै, टीबी ज्यादा होइ छै, डायरियल डिजीज ज्यादा, ओहि हिसाबसँ बनाबऽ पड़लै, नहि बुझलियै? लेकिन पहिने ओ छलै, तऽ आब तऽ अपना हाथमे चलि एलै, आब तऽ गाँवपालिकाके हाथमे चलि एलै। आब तऽ मानि लियौ काल्हि यदि प्रदेशके सरकारके आओर सशक्त बनबै छै हेल्थमे तऽ अपना हाथमे चलि एलै। तब अहाँ एकटा सर्वे करू, चाहे पुरनका डाटा सब देखियौ, एनुअल रिपोर्ट देखियौ, ओहिमे अहाँके मेन जल्दो बल्दो प्रॉब्लम की हेल्थ समस्या 1 से लेके 10 तक देखियौ, ओकरा प्रायोरिटाइज करियौ कि हमरा समस्या देखियौ। बड़का बड़का हॉस्पिटल बनाबे कोन जरूरी छै, बड़का बड़का इन्वेस्टमेंट कराबे कोन जरूरी छै? तऽ अहाँ देखबै अखनियो तऽ मेजर प्रॉब्लम की छै अहाँके हेल्थ रिपोर्टमे देखबै छै डायरिया, तऽ pneumonia, malaria, TB, snake bite, कुपोषण, गर्भवती महिलाके समस्या, इहे सब छै मेजर प्रॉब्लम, प्रेशर, शुगर, इहे सब छै। अहाँके major problem super speciality problem नहि छै, अच्छा इहो तऽ बहुत कम छै। तऽ अहाँ एहिमे सक्षम नहि छी तऽ सुपर स्पेशलिटीके अवधारणा एखन नहि लाउ। तऽ मेजर जे प्रॉब्लम छै ओकरा केना एड्रेस करबै, सिंपल बात छै। ओहि हिसाबसँ अहाँके इंफ्रास्ट्रक्चर भी बननाइ जरूरी छै। अखन जे इंफ्रास्ट्रक्चर ओकरो यूटिलाइज केनाइ जरूरी छै। आ दोसरमे अहाँके मैन पावर प्रोडक्शन देखियौ, हरेक प्रदेशमे मेडिकल कॉलेज, हरेक प्रदेशमे पीजी कॉलेज, हरेक प्रदेशमे सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल के एकटा तक अवधारणा राखि सकै छी, लेकिन कोनो जरूरी नहि छै। अहाँके जे दू किसिमके सर्विस होइ छै स्वास्थ्यमे, एकटा पब्लिक हेल्थ सर्विस होइ छै जे मासके डील करै छै, रोग हुन नदिने नहि, मतलब जे कहै छै ने रोग लाग्नुभन्दा रोग हुन नदिनु, तऽ मासके अहाँ डील करबै तऽ रोगे नहि लगतै, तऽ ओ प्रिभेन्टिव हेल्थ कहै छै। आ एकटा यदि लागियो गेल तऽ अहाँ क्यूरेटिव हेल्थ, हॉस्पिटलके अवधारणा छै। तऽ हॉस्पिटल जे होइ छै एक्सपेंसिव होइ छै आ एकटा दूटा इंडिविजुअल ठीक करै छै, ओ की होइ छै मास अप्रोच करै छै कि मेजोरिटीके ठीक करै छै। तऽ ओहिमे इएह सब अबै छै, कुपोषण भेलै, फैमिली प्लानिंग भेलै, डायरिया डिजीज भेलै, ARI भेलै, ओकर स्ट्रक्चर बहुत बढ़िआँ छै बनल अखन पब्लिक हेल्थके थ्रू, लेकिन ओकरा स्ट्रेंथन केनाइ जरूरी छै, ओकरा मोनिटरिंग केनाइ जरूरी छै, बुझलियै ने। आ जब क्लिनिकल सर्विस छै तऽ अहाँ बेलायतमे देखियौ, हमहूँ गेल छी जर्मनीमे, रिफॉर्म सिस्टम पढ़ने छी हेल्थके, ओहूठाम अखन ओतेक एडवांस छै, PHC system छै। ओहिमे एकटा GP रहै छै, जनरल प्रैक्टिशनर, MDGP कहै छै, MD in general practice, family physician कहै छै। ओ अहाँके ओकरा एहन ट्रेन कयल गेल रहै छै जे ओ सब चीज देख सकै छै। ओ गायनेके ऑपरेशन भी कऽ सकै छै, मतलब बच्चा निकालैके ऑपरेशन, ओ अपेंडिसाइटिसो ऑपरेशन कऽ सकै छै, फ्रैक्चरो ट्रीट कऽ सकै छै, स्किनो ट्रीट कऽ, सब चीज कऽ सकै छै। यदि ओकरा से नहि भेलै तब एगो रेफरल चैनल होइ छै, ओ सुपर स्पेशलिस्ट कहाँ पठबै छै, ओकरा से बिना रेफरल चैनल कम्प्यूटर। तऽ एक तऽ अहाँके MDGP production करैमे जतेक कम कॉस्ट लगै छै आ जतेक ज्यादा ओकरा यूटिलाइजेशन कऽ सकै छी। सुपर स्पेशलिस्ट एकटा फिजिशियन भेलै, हमही छी तऽ हमरा ठाम तऽ फिल्टर पेशेंट एतै, एकटा न्यूरो सर्जन अहाँ प्रोड्यूस कर, एकटा न्यूरो फिजिशियन प्रोड्यूस कर देलियै, एगो कार्डियक सर्जन प्रोड्यूस करी, ओहिमे कॉस्टो ज्यादा लै छै, पेशेंटो कम ओकरा ठाम। ओहन चीजके ओहन जनशक्ति सेहो चाही जैसे मतलब एकेटा डॉक्टर और रोग के उपचार कऽ सकै। जब बेलायतमे ओ सिस्टम छै तऽ हमरा ठाम किया नहि हेतै। अहाँ MDGP के दऽ दियौ, एगो इलाका हेल्थ पोस्टके जिला अस्पताल जगह बना दियौ, ओहिमे एगो हेड कऽ दियौ ओकरा GP के, ओकरा एगो एनेस्थेसिया असिस्टेंट दऽ दियौ, एगो टीम बढ़िआँ ट्रेन टीम दऽ दियौ नर्सके, 2-4 टा नर्स दऽ दियौ, ओकरा सबके कनि ICU के क्रिटिकल केयर के भी ट्रेनिंग दऽ दियौ, कोनो बड़का बात नहि छै। ओहन स्ट्रक्चर अहाँ एहिठाम एकेडमी बना दियौ प्रोविंस लेवलमे, जेकि हरेक लेवलके मैन पावरके ट्रेन करै नीड अनुसार, एनेस्थेसिया असिस्टेंट चाहे नर्सिंग के ट्रेनिंग करै, चाहे ICU के मैन पावर ट्रेनिंग करै। तऽ एकटा तऽ बात भेलै कि प्रदेश जे प्रदेशके जेना कहलियै अधिकार नहि देल गेलै स्वास्थ्य क्षेत्रमे, सेहो बात छै। तऽ आब जे संरचनाके बात भेलै तऽ केहन किसिमके होबऽके चाही, जेना प्रदेशके अंडरमे स्थानीय तह रहलै, आब रहलै प्रदेश आ केन्द्रके सम्बन्धके बात, जी एहिमे केहन होबऽके चाही? तऽ ओहिमे तऽ सिंपल छै, जब ये संहितामे चलि गेल डिसेंट्रलाइजेशन भऽ गेलै तऽ केन्द्र की करतै, अहाँके खाली प्लानिंग पॉलिसी मात्र इन्वॉल्व हेतै। ओ पॉलिसी बनबौ नेशनके लेल, होल नेशनके लेल, ओ पॉलिसी स्ट्रेटजी बना सकै छै, ओ इनपुट दऽ सकै छै प्रोविंसके, आ प्रोविंसके टोटल अधिकार रहै कि होल प्रोविंसमे हम हेल्थ सिस्टमके अपना कंट्रोलमे केना राखब। आ लोकल लेवलके अहाँ जे देने छै अधिकार ओ ठीक छै, लेकिन ओकरा ओ कैपेबल नहि छै, तऽ ओकरा कैपेबल बनाबऽके सक्षमता के रखतै? तऽ प्रोविंस रखतै। तऽ प्रोविंसमे हेल्थ मिनिस्ट्री राखू चाहे हेल्थ डायरेक्टरेट राखू, विभाग राखू, जेकि ओकरा अंतर्गत पूरा रिस्पॉन्सिबिलिटी भी अथॉरिटी भी होइ, ओ पूरा योजना बनबै, सेंटर से मैच करै आ सेंटर ओकरा इनपुट दे, आ चाहे एक्सटर्नल एजेंसी सबसे सहयोग लऽ कऽ ओकरा दे, चाहे एक्सटर्नल नेशन होइ, चाहे एक्सटर्नल NGO INGO होइ, चाहे अपन देशके जे ओकरा अपन रिसोर्स है ओ ओकरा कनिका हेल्प करे। जी तऽ बातचीत क्रम जारी राखबै। दर्शक अखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। स्टूडियोमे छथि डॉक्टर संजय ठाकुर, ओ छै प्रमुख कंसल्टेंट फिजिशियन वीर अस्पतालके। आइ बातचीत कर रहल छी कि जे प्रदेश स्थानीय तह आ जे केन्द्रके जे संरचना छै ओ संरचनामे स्वास्थ्य क्षेत्र केहन हेबाक चाही, एहिके विषय, एहिके बाहेक सरकारी अस्पताल सबके अवस्था केहन छै, एहि विषयमे सेहो बातचीत कर रहल छी। जे डॉक्टर साहेब कनि प्रसङ्ग कनि बदलल जाय, सरकारी अस्पताल, जखने सरकारी अस्पतालके बात अबै छै तखन एकटा मनमे अबै छै कि दुर्गन्धित हेतै, ओहि जे सफा नहि हेतै, जतऽ ततऽ गन्दगी गन्दगी हेतै, ओहि जे बढ़िआँ जकाँ इलाज नहि हेतै, नहि एहन किसिमके कतौ न कतौ मनमे भावना आबै छै, तऽ कहिया तक होतै? ई आब बहुत बढ़िआँ अपॉर्चुनिटी छै, बहुत बढ़िआँ प्रश्नो पुछलियै, बहुत बढ़िआँ अपॉर्चुनिटियो छै। केला जभिए कखन प्रदेशके जभिए संहिता चलि एलै आ पावर डिसेंट्रलाइज भऽ जेतै तऽ ओहि अनुसार बजटो देबऽ पड़तै। एकरा तऽ अहाँ देखबे करै छी प्रोविंस 3 के यदि पॉपुलेशन देखबै तऽ ऑलमोस्ट 25 से 30% 33% कहै छै होल नेपालके पॉपुलेशन 50 लाख से ऊपर छै। तऽ ओहि अनुसार से पॉपुलेशन बेस्ड यदि बजट एलै, चाहे एहिठामके बजट सृजना करू, तऽ प्रोविंसके अपन अधिकार रहतै कि अपना प्रदेशमे हेल्थ सिस्टम केना बनाय या केना एकरा मजबूती दी। अखनके समस्या देखि लेली, ज़्यादातर समस्या की छै क्यूरेबल छै, ज़्यादातर समस्या सिंपल मेजर से खाने पानी सर सफाई ई सब माइनर ट्रीटमेंट ई सबके अवधारणा। तऽ जीपी बेस हम जे कहै छलियै, जीपी बेस यदि प्रैक्टिस करू तऽ बहुत ज़्यादा हॉस्पिटल बहुत ज़्यादा सोफिस्टिकेटेड इंफ्रास्ट्रक्चर बनाबैके जरूरत नहि छै, ओहिठाम से रेफरल सिस्टम हेतै। तऽ प्रोविंस लेवलमे एगो बहुत बड़का एकेडमी बना सकै छी एकटा, जेकि हरेक प्रदेशके हरेक अस्पताल सबसे पीएचसी सबसे जे रेफर भऽ गेल ओकरा ओ ट्रीट करै, विदाउट रेफरल ट्रीट नहि करै, रेफरल और चीज सब उहे उपचार करतै, लोकले स्थलमे उपचार भऽ सकतै, ओकरा कम्पिटेंट बना दियौ। आ तकरा बादमे एहिठाम अहाँ एकेडमी बनाउ, एहिठाम अंचल अस्पतालके आब अंचल प्रोविंशियल हॉस्पिटल बनाउ, एहिमे सुपर स्पेशलिस्ट राखऽके तऽ फाँट सब राखू, ओहिठाम से जे फिल्टर भऽ के एतै ओकरा सबके सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर सब देखथिन आ एहिठाम उपचार सम्भव केला काठमांडू जेतै, केला धरान जेतै। आ ओहिमे ज़्यादा मेहनत करैके जरूरी नहि छै, ज़्यादा रिसोर्सेसके जरूरी नहि छै, एकटा रहतै अहाँके। एहिठाम देखियौ वीरगंजमे छै उप क्षेत्रीय अस्पताल, सप्तरीमे छै अंचल अस्पताल, एहिठाम छै अंचल अस्पताल, सबके अवस्था सएह छै। जिला अस्पतालके तऽ बाते छोड़ि दियौ, आ पीएचसी सब, लेकिन पब्लिक हेल्थमे सब बहुत बढ़िआँ छै। तऽ पब्लिक हेल्थके एक नीक इंफ्रास्ट्रक्चर डेवलप छै, ओहि हिसाबसँ अहाँ पब्लिक हेल्थमे अहाँ जोर देबै तऽ डिजीजके प्रकोपो कम हेतै, तऽ रेफरलो कम हेतै। आ मानि लिअ रेफरल कमो हेतै तऽ एकटा अहाँ सेंट्रल लेवलके एहिठाम मतलब प्रोविंशियल लेवलके हॉस्पिटल बना देबै जाहिमे 2-3 टा फाँट रहतै, एकटा एकेडमी जकाँ रहतै जेकि ट्रेन करतै अपना नीड की छै, अपना प्रोविंसमे केहन मैन पावर चाही, नर्स केहन चाही, एनेस्थेटिक असिस्टेंट केहन चाही, एमडीजीपी केहन, ओकरा अहाँके पॉलिसी बनाकऽ सब्सिडाइज रेटमे बिना पैसा लऽ कऽ गवर्नमेंट खुद प्रोड्यूस करतै, जेना पाटन हॉस्पिटल एखन करै छै, ओकरा दोगेमे पठबै छै, बॉन्डे रहै छै, तहिना हम अहाँ पीएचसीमे पठा सकै छी, ओकरा यूटिलाइज कऽ सकै छी। पीएचसीके लेवलके यदि हेल्थ बढ़िआँ रहतै तऽ अहाँके एहिठाम लोडे कम भऽ जायत, जभिए लोड कम भऽ जेतै मैन पावर कम जरूरी रहत आ तखने अहाँके बढ़िआँसँ मैनेज कऽ सकै छी, तऽ पब्लिकके फेथो बढ़तै, तऽ पब्लिकके यूटिलाइजेशनो रेट बढ़तै। दोसर बात हॉस्पिटलेके कहबै तऽ अहाँके वेज सब जे छै अखनो बात के लिए आइदर प्राइवेट और गवर्नमेंट ई करनाइ बहुत जरूरी छै। अहाँ डॉक्टर छी चाहे हेल्थ स्वास्थ्यकर्मी छी तऽ अहाँ कोनो एगो चूज करू कि अहाँ प्राइवेटेमे रह जाइ छी प्राइवेटमे रहू, आ सरकारीमे छी तऽ डेडिकेटेड भऽ के सरकारीमे काज करू, जे करऽके सरकारके टाइम टेबुल अनुसार काज करू, ओहिठाम प्रैक्टिसे करियौ चाहे नहि तऽ ई सर्विस नहि बढ़तै। किया तऽ जब अहाँके हम प्राइवेटमे कमा सकै छी, हम कहलियै तऽ गवर्नमेंटमे केना डेडिकेटेड भऽ काम करतै, तऽ ओकरा लेल सुपरविजनो चाही, ओकरा लेल ई जे अवस्था सृजना भऽ रहल छै जे कतौ ने कतौ जे वेजके बात भेलैए ओहन किसी के पारिश्रमिक नहि देल जा रहल छै, दुनू चीज एकटा कहली ने मतलब सरकारी में जाय नहि चाहलक, नहि ओहि जे बढ़िआँ इलाज नहि हेतै कि एहनो होइ छै कि ओहि जे सरकारी में कोई बीमार गेल तऽ ओकरा इलाज कनि कनि कऽ देलक, देख सुनि लेलक, ताहि बाद कहलक से हमर क्लिनिक एतऽ है एतऽ चलि आउ, ओ प्राय देखल गेल छै। जी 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 छै, ओ प्रवृत्ति छै सरकारी अस्पताल सबमे छै। हमहूँ ई किया छै मतलब जेना अपने कहली कि कतौ ने कतौ पारिश्रमिक कम भेटै छै क्लिनिक से, बल्कि ओहिसँ बेसी आय हेतै, एहि जे आय कम भऽ रहल छै तऽ किया नहि डाइवर्ट कयल जाय। 2-3 टा बात छै एहिमे हम अहाँके कहै छी। एकटा तऽ आयके बात अलग बात भेलै, ठीक छै। दोसर बात की छै कमिटमेंटो कम छै। तेसर बात कमिटमेंट कैला कम छै, ओकरा पॉलिटिकल बैकअप छै हरेक क्षेत्रमे। हम एहिठाम रहियै तऽ हम हुनका सबके जब हम टाइम टेबल मेंटेन करै ला टाइट केलियै तऽ हमरा अगेंस्टमे सब चलि, तऽ हमरा ई एक्सपेक्टेशन रहै कि भीतर तक जब ये चेंज करबै तऽ कॉन्फ्लिक्ट हेबे करतै, हम ई जनैत रही change management is conflict management, लेकिन हमरा ई एक्सपेक्टेशन रहै कि एहिठाम जे कॉन्फ्लिक्ट हेतै तऽ बाहरके लोक सब, नेता, पत्रकार, सोशल समाज सेवी सब हुनका फेवरमे काम करै छै तऽ ओ सब हमरा बैक करथिन, लेकिन ओ भेलै नहि। आब कैला नहि भेलै हमरा नहि पता। ओ सब उल्टे की भऽ गेलै, हुनके सबके लऽ कऽ हमरा टॉर्चर देबऽ लगलखिन, सब नहि लेकिन किछु आदमी। तऽ एहिमे की भऽ जाइ छै मैनेजरके दिक्कत भऽ जाइ छै कि भीतरोसँ आ बाहरोसँ अनस्टेबल भऽ गेल तऽ ओ फ्रस्ट्रेट भऽ गेल। तऽ मैनेजरके यदि गुड काम करै छै तऽ स्टाफ अपन रहै चाहे केकरो रहै, अपन जब तक काज नीक करै छै तब अपन, आ नहि काज करै तऽ ओकरा अपन नहि मानब। तऽ पॉलिटिशियन सबके ई बात बुझऽ पड़तै, एकटा लक्ष्मण रेखा कोरऽ पड़तै कि नीक काज करै छै तऽ हमर छै, हम बैकअप करबौ, तोरा जाति नहि होबऽ देबौ, लेकिन खराब काम करै छै तऽ जे पनिशमेंट सिस्टम से होतै से ओकरा भोगऽ पड़तै। नहि जे दरबंदी अखन छै या जे तलब सुविधा अखन देल जा रहल छै तऽ ई तऽ हुनका सबके तऽ पता छै ने कि हमरा सबके अते है जी, या जहिया नियुक्ति पोल के तहिया तऽ पता है कि हमरा अते मिलत, ई काज करऽ पड़त, अते घंटा काज करऽ पड़त, से जानकारी तऽ छै, सब छै, सब नहि एहिमे तऽ अनभिज्ञता तऽ नहि छै। नहि जब अते जानकारी होते हुए सरकारी सेवामे अगर जाइ छियै तऽ हमरा लग जे इलाज करबऽ अबैया ओहि पेशेंटके हम कहै छी यौ हम क्लिनिकमे चलि आयब, 2 बजे हम क्लिनिकमे रहै छी, अहाँ ओतऽ पहुँचब। तऽ कतेक नैतिकता छै एहिमे। हमरा कहै मतलब कि अगर कम पैसा दै छै तऽ नहि जेती ने। बल्कि सही बात कहली। हम एहि बारेमे बात केने रहियै, बहुत सब ओहिठामके प्राविधिक से डॉक्टर से ओहूठाम केने रही सब जगह। देखियौ उहे वीर हॉस्पिटल छै, ओहो तऽ गवर्नमेंटे के छै। तऽ हमसब 9 बजे जाइ छी, 5 बजे निकलै छी कि नहि निकलै छी? 9 से 5 हम जॉब करै छी, 5 बजे के बादे हम क्लिनिक में जाइ छी, चाहे 9 से पहिने जाइ छी, ओहो परमिशन लगै। एहिठाम ओ छाड़ापन छै, कैला छै? ओहिठाम डिसिप्लिन कैला छै? तऽ ओहिठाम पोलिटिकल बैकअप स्टाफ सबके नहि करै छै, कोनो मतलब नहि छै। एहिठाम की होइ छै, सब लिंक छै, एहि सब इम्प्रेशन विन केने रहै छै, जे पावरफुल आदमी सब रहै छै ने, हुनका जाके घरोमे जाँच देली तऽ ओ सब की बुझलन, चाहे कहूँ कऽ देली, फ्रीए दऽ देली, तऽ ओ की केलन कि हमरा तऽ होइए रहल, दोसराके कोन मतलब, जे करै छै करै। अचम के बात की छै, हमहूँ टाइट केने रहियै तऽ कहने तऽ हम कहली कि अहाँ सब केला रहै छी, अहाँ जे बात कहली से एकदम ठीक छै, अहाँके पता है कि एहिठाम इंफ्रास्ट्रक्चर ई छै, सैलरी ई छै, एहिमे काज करब तऽ नहि करब तऽ अहाँ छोड़ि दियौ, अहाँके प्राइवेट क्लिनिक चलैए तऽ अहाँ प्राइवेट चलाउ। अचम्भ के बात की छै, ओहि प्लेटफॉर्म के यूज करै छथिन बहुत आदमी सब, मतलब ओ सब यूज करल जे कि हम सरकारी डॉक्टर छी नहि, एहि लेल कि कॉन्टैक्ट पॉइंट छै। मेजोरिटी केतबो फेथ नहि छै तऽ गरीब सब ओहिठाम अबै छै। अखनो देखबै तऽ हॉस्पिटले, सरकारी हॉस्पिटल में ज्यादा भीड़ रहै छै। तऽ ओकरा की होइ छै, ई डॉक्टर सरकारी डॉक्टर छै, ओहिठाम इलाज करै तऽ नीक से इलाज करै, भले क्लिनिक में करे, हाँ भले क्लिनिक ओहिठाम कॉन्टैक्ट बनबै छथिन आ बाहर ओकर फायदा उठबै छथिन। तऽ हम ओहि बेर टाइट केली तऽ बहुत आदमी राजीनामा देबऽ अयलन, बहुत आदमी देबो कयलन, हम सबके समझेली बुझेलियै, बहुत आदमी मानलखिन, फिरता लेलखिन, एक दू आदमी नहि मानलखिन। सुनलियै बादमे ओ जब राजीनामा स्वीकृत भऽ गेलै तऽ पछताए लगलखिन, बादमे क्लिनिक हुनकर डाउन भऽ गेलै। तऽ की होइ छै, ओहिठामके रहलासँ की होइ छै, क्लिनिक चलै छै, ताहिके चलते ओसब छोड़बो नहि करथिन आ डेडिकेटेड डर छै, हाँ डेडिकेटेड भऽ कामो नहि कामो नहि। आ कहिया छोड़ै छथिन, जहिया फुल ब्लोन आब बुझि गेल कि हमरा प्राइवेट प्रैक्टिसे से काफी भऽ गेल, आ गवर्नमेंट के आब प्लेटफॉर्म हमरा नहि चाही, तहिया छोड़ै छथिन, आ तहिया तक ओकरा बंधक बना के रखै छी। तऽ एहिमे तऽ जे कार्यालय प्रमुख अबै छै ऑनेस्ट रूप से जे टाइट करय चाहै छै, ओकरा बैकअप नहि करबै सामाजिक स्वास्थ्य मतलब सामाजिक कार्यकर्ता सब, पत्रकार सब, ई सब, चाहे पॉलिटिशियन सब, तऽ ओ असगर नहि कऽ सकै छै। चेंज मैनेजमेंट कॉन्फ्लिक्ट में असगर दिक्कत छै, हमरो साथ वएह भेलै, बहुत दिक्कत भेलै। हालांकि हम केलियै जतेक सक्षम भेलै केलियै, लेकिन जब जेकरा लेल हम करै छियै उहे सब लोग यदि उल्टे ओहि कर्मचारी मेसू के तह पर, मेसू के ऊपरो तऽ छै ने, छै तऽ एना छै, मंत्रालय छै, सही बात छै। आ ओतऽ से की भऽ रहल छै, तऽ एना होइ छै प्राय की होइ छै, हिनका सबके चैनल रहै छै। आ दोसर एगो प्रमुख कारण की छै, हरेक में संघ संगठन छै, स्वास्थ्यकर्मी के कहियौ, चिकित्सक के कहियौ, हरेक के स्वास्थ्य संगठन सब छै। आ ओहो स्वास्थ्य संगठन अपना प्रोफेशनल से ज्यादा पॉलिटिकल स्वास्थ्य संगठन छै, ओकर भारतीय संगठन, ओहि पार्टी के भारतीय संगठन, ओहि पार्टी, आ हुनका सबके डिसीजिव रोल रहै छै, हुनका पॉलिटिशियन के पॉलिटिशियन बनाबऽमे, हुनका सबके वोट देबाबऽमे, हुनका से जिताबऽमे। तऽ कभी भी ई जे पॉलिटिकल सिस्टम के भारतीय संगठन सब भऽ गेल छै हरेक इंस्टीट्यूशन में, चाहे स्वास्थ्य में हो, चाहे शिक्षा में हो, चाहे ओहिके चलते हुनका सबके तऽ आओर डर नहि रहै छै। तऽ they are king makers, ओ तऽ ओहन ओहन मेसू के, ओहन ओहन सचिव के, चाहे ओहन ओहन के तऽ यूँ सर्वा करवा सकै छै, यूँ अथी कर सकै छै, चाहे ऑनेस्ट काम करू चाहे नहि करू। ओ तऽ जे बढ़िआँ काज करै छै प्राय पॉलिटिकल इंक्लाइनेशन कम रहै छै, ओकर वोट दै छै अपना हिसाबसँ, लेकिन ओ पॉलिटिशियन के पाछा पाछा नहि जाइ छै प्राय, जे अपन ऑनेस्ट छै, जे अपन एबिलिटी छै, तऽ ओ तऽ सबसँ वीक रहै छै, सौतरफा जे ने ओकरा पर रहै छै वार। आ ओ जे भारतीय संगठन सब रहल, स्वास्थ्यकर्मी के संघ संगठन के जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव रहल, ओ ज्यादा हावी रहै छै। तऽ ओ की करै छै, ओकरा कॉन्फिडेंस रहै छै कि हम गलती तऽ करब तऽ हमरा बचाबैवला छै, आ ओकरा उल्टे कार्रवाई कर दै छै। एतेक तक अहाँके सुनने है, प्यून हमरे बेरमे प्यून अहाँके थरकबै कहला, तऽ ओ प्यून ओहिठामके संगठनमे कोनो वाइटल पोस्टमे रहै छै, तऽ ओ एहिठाम थकबै कि अहाँ हमर बात नहि मानब तऽ अहाँके हम सर्वा करा देब, अहाँके हम ई करा देब, तऽ हमरा करा दियौ, हमरा कोनो मतलब, हम तऽ कए बेर राजीनामा देली, लेकिन सब आदमी नहि, सब तऽ अपन पोस्ट बचाबऽ चाहै छै। तऽ ओ सब एक किसिमसँ कहबै तऽ बहुत तरहसँ निरीह रहै छै, कार्यालय प्रमुख रहै छै निरीह रहै छै, बाहरो से हमला, भीतरो से हमला, आ ओ सुधार करऽ चाहतै तऽ आओर हमला, तऽ ओ सब की भऽ जाइ छै, पैसिव भऽ जाइ छै। तऽ ओ सिस्टमके कनिका यदि डेवलप करऽ चाहै छै, आखिर केकरा लेल, जनतेके लेल, आ नेता सब केकर होइ छै, जनप्रतिनिधिके होइ छै ने, तऽ जनता प्रति उत्तरदायित्व तऽ मोर तऽ केकरा होबक चाही, नेतेके होबक चाही। तऽ जे अहाँके कार्यालय प्रमुख सब छै, जे नीक काज करै छै, ओकरा बैकअप नहि करबै तऽ अहाँके जनताके सेवा सुविधा तऽ ओ नहि देबा सकै छै ने ओहि कर्मचारी सब, तऽ ओकरा लेल अहाँ बैकअप करियौ। अहाँ भारतीय संगठनके बात सुनियौ, ठीक छै अहाँके, लेकिन ओकरो तऽ अहाँ कहियौ कि देखू अहाँ गलत काम करै छी तऽ ओ बढ़िआँ बात नहि छै, अहाँ सहयोग करू। तऽ ई सब के कमजोरी छै, नहि छै से बात। ई समस्या समाधान आब जे संहितामे चलि गेलै जी, तऽ आब ई समस्या के समाधान भऽ जेतै? सिंपल बात छै, यदि समस्या तऽ वएह रहतै ने। आब जनकपुर राजधानी बनतै, जी जी, जनकपुर राजधानी बनतै तऽ सब तरीके के देखतै। जेना अपने कहलियै काठमाण्डूमे छी अहाँ, वीर हॉस्पिटलमे तऽ ओहि जे समस्या नहि छै, अहाँ 9 to 5 रहै छी, नहि कोनो समस्या नहि आबै छै, सरकारिए छै ओ। जनकपुर होय या रौथरके अस्पताल होय, जिला अस्पताल होय या वीरगंजके होय ने, ओ सरकारिए छै। लेकिन एहि जे दुनू प्रदेशके देखल जाय तऽ सबमे ई एकटा दयनीय अवस्था देखल जाइ छै। उहे काठमाण्डूमे नहि छै, जबकि ओहो सरकारी छै। तऽ ओ अवस्था तऽ ई प्रदेश लेवलमे सेहो भऽ सकै छै ने, भऽ सकै छै। तऽ ओकरा लेल दूटा तीनटा चीज चाही, हम जे कहली बादमे भऽ सकै। जनकपुरके बहुत नीक भऽ जेतै नहि, जनकपुरमे 9 to 5 रहतै डॉक्टर, बहुत नीकसँ मतलब डॉक्टर सब रहतै, अपन सरकारी अस्पतालमे रहतै, भऽ सकै सब तरहके नहि रहै। हाँ, तऽ ओहिके लेल लोकल बॉडीके जे देल गेल छै, एहिमे जे हेल्थ पॉलिसी नया बनल छै संघीयतामे, देखै छियै अहाँके गाबी सबमे पठा देने छै। अवधारणा उहे छै कि ओहिठामके लोकल बॉडी कंट्रोल करतै। तऽ लोकल बॉडी के छै? पॉलिटिशियन छै, तऽ हुनकर कमिटमेंट आवश्यक छै। नगरपालिकाके पॉलिटिकल मैनके कमिटमेंट आवश्यकता छै, हुनका ऑनेस्ट भेनाइ जरूरी छै। बैकअप केकरा करी जे बढ़िआँ काज करै छै? हमर आदमी तोहर आदमीके बात नहि छै, हमर आदमी कतौ खराब करे तऽ ठीक, आ दोसर आदमी कतौ नहि करे तऽ बेठीक। तऽ ई हिनका पॉलिटिशियन सबके यदि सफल होबऽके छै, संहिता कार्यान्वयन करऽके छै, आ बहुत बढ़िआँ से हेतै यदि पॉलिटिशियन सब यदि बुझि लेथिन कि नहि हमरा नीक करऽके छै, एकरा लेल अपन आन से मतलब छै नीक आदमीके नीक काजके प्रोत्साहन करी, तऽ तखने सम्भव छै। नहि तऽ अहाँके गामपालिकामे भी सब अधिकार दऽ देने छै ने, तऽ मोनिटरिंग तऽ ओ करथिन। हाँ, टेक्निकल मैन पावर रहतै से इनपुट देतै, टेक्निकल आदमी काज करतै, लेकिन अधिकार तऽ हुनका देने छथिन। लेकिन ओहो अधिकारके यूज करैमे मिसयूज नहि होइ, मतलब अपन आदमी है तऽ ओकरा हम किछु नहि करी, आ दोसरके आदमी छै तऽ ओकरा हम टॉर्चर करके भगा दी, आ बढ़िओ काम केतबो करै छै। तऽ ओ धारणा सब चेंज अभी हेतै तऽ भऽ सकै छै। दोसर बात की छै, शुरूमे हम कहलियै ऑल और नन, कि प्राइवेटेमे करू कि सरकारीमे करू। बरू सरकारीमे कुछ सुविधा बढ़ाउ, बढ़ाओ, कुछ दरबंदी बढ़ाओ, लेकिन जब भी अहाँ ऑल और नन करबै, जेना मिशन अस्पताल सबमे छै, मिशन अस्पतालमे काज करै छी, पाटन हॉस्पिटलमे काम करै, ओखलढुंगामे काज करै, ओकर सबमे ओहिना छै, नॉन प्रैक्टिसिंग छै, आ सेवा सुविधा ठीके छै, कोनो ओतेक ज्यादा भी नहि छै, लेकिन एगो पुगऽवला सुविधा देने छै। जतेक अहाँ काज करै छी ओहि हिसाबसँ अहाँके पुगऽवला सुविधा अइ। तऽ ओहि हिसाबसँ यंग जेनरेशनमे देखियौ कतेक डॉक्टर सब प्रोडक्शन भऽ गेलै हरेक स्पेशलिटीमे। ओ सब बेरोजगार छै बेचारा, ओ सब आबै चाहै छै अंचल अस्पतालमे, अबै छै ओकर प्लेटफॉर्म यूज कऽ क्लिनिक बनबै छै आ क्लिनिकमे चलि जाइ छै, नहि बुझलियै? आ पुरनका सबके अपन क्लिनिक बनले छै तऽ ओकरा जस्ट प्लेटफॉर्मके बंधक बनेने छै। जी, आब अन्त अन्त सेहो चलि गेल छी। आ जेनाकि तखन एकटा बात आयल छलै कि हुमलोसँ कोनो कोनो ई स्वास्थ्य क्षेत्रमे कोनो कोनो एहनो छै कि ओकर जे आबि रहल रिकॉर्ड रिपोर्ट सब जे आबि रहल छै तऽ हुमलोसँ बेसी बदतर कही तऽ अहू जे देखायल जाइ छै कोनो कोनो स्वास्थ्य कोनो कोनो रोग सबके विषयमे, ओकर निदानके विषयमे नहि। जेना गर्भवतीके बात करी तऽ मतलब 44% महिला मात्रे अखन तक जा रहल छै हॉस्पिटल, आओर बाहरे छै, घरेमे सुतकेरी करबै छै ने। तऽ ई सब समस्या छै, जबकि पहाड़मे एहिसँ बढ़िआँ छै। जबकि जे कनेक्टिविटीके बात करी रोड छै, सड़क छै, सब चीज छै, नीक छै। ई किया छै? हाँ, ई अचम्भके बात छै। हमहूँ देखै छियै अस्पताल छै सेहो बात नहि छै, अस्पतालो छै, उहे हमहूँ जुमलामे काज करै DHO भऽ कऽ, जब बहुत विकट रहै तहिया रोडो बनते रहै, रोडो नहि गेल रहै। ओहिठामके प्रसूतिके, ओहिठामके स्वास्थ्य कार्यक्रमके प्रगति देखियौ, आब रौथरके देखियौ, महोत्तरीके देखियौ, जबकि एहिठामके रोड कनेक्टिविटी अहीं कहली बहुत नीक छै, कम्युनिकेशन नीक छै। तऽ एहिठाम अगेन उहे दिक्कत छै कि अहाँके OPD utilisation 40-45% छै। गर्भवती महिला सब 40% मात्रे जाइ छै स्वास्थ्य मतलब स्वास्थ्यमे जचाबऽ। जबमे अहाँके हेल्थ जे कहली अहाँके बच्चा पैदा होइ छै 44-40% मात्रे होइ छै। बर्थ अटेंडेंट जे छै स्किल मैन पावर जे ट्रेंड मैन पावर छै उहे 40% छै। कथी ला? तऽ 60% 55% अहाँके अनट्रेंड सब बच्चा अखनो जन्म अबै छै, जबकि एतेक एक्सेसिबल छै। तऽ ओ रेफरल सिस्टम नहि भेलाके अभाव से रेफरल चैनल बढ़िआँ बना दियौ, प्रोविंस लेवलमे पावर दियौ, आ गाउँपालिकाके पावर दियौ, आ खाली अहाँ स्ट्रेटजी एहन बनबियौ कि अहाँके ओहिठाम होइ आ रेफरल सिस्टम बने, टाइमली रेफर हो, आ ताहिसँ फेथ हेतै, क्वालिटी सर्विस हेतै तऽ फेथ हेतै, तऽ यूटिलाइजेशन बढ़तै। तऽ ओकरा लेल सिंपल बात छै, अहाँके कनेक्टिविटी जोड़ दियौ, कनेक्टिविटीसँ जोड़ दियौ। की करियौ, अहाँके एम्बुलेंस सरकारी स्तरमे राखि दियौ, सरकारी स्तरमे राखि दियौ, हेल्थ पोस्ट रीजनल मतलब PSC में, रीजनल PSC से जिलामे विदिन हाफ एन आवरमे रीच भऽ सकै छै हरेक जगह। ओहिठाम अहाँके MDGP best अहाँके एकटा टीम बना दियौ। एहिठाम अंचलोमे आबही नहि पड़तै, जिलेमे आ PSC में काम समाप्त भऽ जेतै। बर्थ डिलीवरी करियौ, चाहे OPD करियौ, सब चीज कऽ सकै छी, माइनर ऑपरेशन करियौ, सिजेरियन सेक्शन करियौ, एपेंडिसाइटिस ऑपरेशन करियौ, जे कि मेजर प्रॉब्लम छै। तऽ अहाँ जब ही MDGP concept कऽ देबै, जनरल प्रैक्टिसके मॉडलमे लऽ एबै, तऽ ई समाधान भऽ जेतै। तकर बादमे रेफरल चैनल कऽ दियौ, ओहिठामसँ जे डिस्टेंस है ओहिमे मतलब आदान प्रदान केना हेतै, राति बिराति 24 घंटा मोबाइल राखि दियौ, अथी गाड़ी राखि दियौ, एम्बुलेंस राखि दियौ, ओ कोनो बड़का बात नहि छै। सड़क छै, साधन नहि छै, साधन नहि छै, आ साधन छै तऽ मैन पावर नहि छै, ओकर मैनेजमेंट नहि भेल छै। एगो टीम बना दियौ, इमरजेंसी मैनेजमेंट टीम बना दियौ हरेक लेवलमे। तो कोनो बड़का बात नहि छै। तकरा बादमे दोसर एगो छै बैकअप, स्किलके बैकअप करै। तऽ टेलीमेडिसिनके बहुत बढ़िआँ अवधारणा छै। एखन तऽ विश्वव्यापी रूपमे टेलीमेडिसिन छै। अहाँके मानि लियौ कहियो पढ़ले रहै छै, बहुत दिनके बादमे कनि कनि गैप भऽ जाइ छै, प्रैक्टिस नहि करै छै तऽ भूलि जाइ छै, डॉक्टरो सब भूलि जाइ छै, नहि बुझै छै बात नहि, तऽ ओकरा अपग्रेड केनाइ बहुत जरूरी छै। रिसर्च सब नया नया अबै छै, नया नया टेक्नोलॉजी सब अबै छै, नया नया उपचार विधि सब होइ छै, ओकरा अहाँ अपग्रेड करैत रहू, अपडेट करैत रहू। तऽ ओ केना करबै अहाँ? तऽ अहाँ प्रोविंस लेवलमे हम एगो प्लानो केने रही, जे हमर सचिव लेवलमे बात भेल होइत रहै, तऽ हम टेलीमेडिसिन वाला होल प्रोग्राम हम रखने छी। अहाँके अमेरिका से वीर हॉस्पिटलमे हमसब एकटा टेलीमेडिसिन रखने छी। अमेरिका से ओहिठाम क्लास लै छथिन प्रोफेसर सब, हमसब ओहिठाम बेनिफिटेड होइ छै। हफ्तामे 2 दिन 3 दिन होइ छै। तऽ ओहिसँ की होइ छै तऽ स्किल बढ़ै छै आ ओहिठाम से एहिठाम आबऽ नहि पड़ै छै, ओहिठाम से हमरा सबके गाइड कऽ दै छै। इवन ऑपरेशन भी अहाँके वीडियो अथी कॉन्फ्रेंसिंग द्वारा ऑपरेशन तक सिखायल जाइ छै। तऽ ई बैकअप सिस्टम अहाँ प्रोविंस लेवलमे राखि देबै, एकेडमीमे एकटा छुट्टे मतलब टेलीमेडिसिन डिपार्टमेंट राखि देबै, ओ अहाँके हेल्थ पोस्ट लेवल तक अहाँके ओ कथी कोनो एक्सपेंसिव नहि छै, एकटा इंटरनेट चाही, एकटा कंप्यूटर चाही, राखि दियौ। अहाँ कभी नर्सिंग ट्रेनिंग कऽ दियौ, कभी डॉक्टरके कुछ ट्रेनिंग कऽ दियौ, कभी स्किल ट्रेनिंग कऽ दियौ, आ कभी कुछ चाही तऽ हैंड्स ऑन ट्रेनिंग एहिठाम बता लियौ। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। जी दर्शकवृन्द, ओ छलथि डॉक्टर संजय ठाकुर। आइ बातचीत करै छलियै जे प्रदेश, स्थानीयता आ केन्द्र जे स्वास्थ्य क्षेत्रके बात करी तऽ स्वास्थ्य क्षेत्रके संरचना केना के बनायल जाय, प्रदेश स्थानीयतामे केना के एकरा बाँट फाँट कयल जाय, केहन जैसे कि सहज रूपमे बेमार सब इलाज कराबऽ पाबि सकैए। आ यही विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार। हमरा सबके स्टूडियो आइ छथि डॉक्टर संजय ठाकुर। ओ प्रमुख कंसल्टेंट फिजिशियन छै वीर अस्पतालके। आइ बातचीत करल छी प्रदेश, स्थानीयता आ जे केन्द्र छै एहिमे स्वास्थ्य क्षेत्रके जे केना के संरचनागत केहन किसिमके स्वास्थ्य क्षेत्र या के स्वास्थ्य संस्था सब केहन बनायल जाय एहि विषयमे।